तू। पहले के तोर मतारी छिहत्तरी वालो पहरनी हमरा बाऊ जरे तोर मतारी बकरी चरबे जाग जाय छलो, हमर बाऊ बोका ओही में दुनू के भगलो टोका। तू है छे एक मत छिहत्तरा। सलमान खान, सलमान खान। कोन सा मुख, कोन सा मुख में सलमान खान लाग्छ खोइ कता? आई यही में कला मरी छे, देह में कला सटी छे, हटले रह न, नहीं तो is equal to. ए साला ई बाला सारी छे। के बाहर अथवा बाहर करने छी, हल्ला कथि करै छी? सार के भाषा के के माने तो सार मौसा हो ये पहले के खोदा। ए रुको, हम भीतर में काम करै छी एकदम से। सार ना बुझाई सार नरेंद्र मोदी के बेटा बउआ ओवर टाइम में जलमल था, ओवर टाइम में सार ओवर टाइम में जलमल जा। हमरे बेटा नहीं न रहला न तो तोरा हम सब फरवा से बदल लेती हो नून से। एकरा में दोषी नहीं छै, एकरा बाव में दोष। आए छौड़ी दुनू बिना हमर मुंह भमाइत रहे, दाल में चाउर न चाउर में घुसे, या दुनू मौगी के देख के भे गेली हम खुशी। वही से कही जी बीड़ी मांगे दही। केवाड़ी खोलबे कि सार बेटी एक एर में चुकले तोड़ देबो। रे सार के बेटा रुक कहै छी त कथि नहीं सुनै छी? कथि कहली, कथि कहली? कथि न कथि चुपचाप रह। सार के बेटा मौगी हो के सार के बेटा के हमरा बाऊ के मोह ठीक है। सार के बेटा कहूँ घर वाला के कहल के जवान बेटा सार मांस कटे बुढ़वा बाऊ घर में। हम रहते नेपाल के सरकार तो सार तोरा बाऊ ऐसा बुढ़वा के सब दम जेल 20 बरस रहे। बुढ़वा घर में अब बेटा खसी के मांस है ना। सार बुझाई सार नरेंद्र मोदी के बेटा बउआ ओवर टाइम में जलमल छौ। 0 is equal to what? बुढ़वा सब चुआट चुआट यो पनि चुआकै छ। आप जाइ छे। आजकल के जमाना में ई नगरपालिका गाउँपालिका आले ने त बड खुश जनता सब कही बाउ हो बाउ नगरपालिका गाउँपालिका आले आ विकास गाँवे गाँवे गलिए गलिए पीछ हाईवे ओकर नाम रख देले छी हम मुआइले। कहला दहेजुआ गाड़ी सीधे हके सीधे कहला कि दुई एगो विकास। कतऽ गेल छली गई? कतऽ भीतर में छली, भीतर में काम करने छली, कहाँ जेबो? तोरा मालूम नहीं छौ ई डंगराहा के छौड़ा सब बड़ छिहत्तरा छै। हाँ? हमरा मालूम नहीं छौ, अखन था भेलो, अखन ही है। करै छली त अखन था भेलो, हमरा था नहीं। पानि पड़ै छलै त हम और सब कहली हमरा और सब व्यवस्था ऊपर करले छलै आ सार हमर मौगे उड़ हर गेल छलै। हम कहै छी कतऽ चल गेलै कतऽ नहि कतऽ सार ई बड़ छिहत्तरी बुझाइ। ए नरिया। तोरा कथि कहलियै हम? कथि? हाँ, तोरा कथि कहलियै? ककरा छिहत्तरी कहलियै? एकरा लोग कहै छै दारू रक्सी, लेकिन हम अपना सटेंडर भाषा में एकर नाम रखले छी बुद्धि जल। बुद्धि बढ़बे वाला न होय वाला काम पनि भई हाल छ आ आधा घंटा में पिटाई हाल छ। जोन पंचायत में हम नहीं जाइ छी उ पंचायत नहीं फरियाइ छै आ जोन पंचायत में हम जाइ छी त बिना पिटाइले नहीं अबै छी। हाँ, बुद्धि जल के कयामत हो। वही से कहे कि यादव 1 बोतल, दुसार 2 बोतल, तेली 3 बोतल, चमार 4 बोतल, पंडित जी पियला 5 बोतल आ चौधरी पियला 14 बोतल आ थारू को थाहै छै ने, ओकरे नाम छै बुद्धि जल। गए सरू ये नरिया। आब कौन भोजपुरी हो कि हिंदी? हिंदी। हिंदी, हाँ भोजपुरी कहले नहीं। भोजपुरी? हाँ, नरेंद्र सरकार के ई मौसी हो, ई एकर मौसी हो। साड़ी नरेंद्र सरकार के साड़ी तोरा बउआ मौसी है ना होतो मौसी। ए बउआ मौसी जोड़े कला सटे जाइ है मेरे गाड़े साला भकलोल। ए एनहर आ ना। वही से कहै छै कि बटन वाला मोबाइल के कंपनी डूब गेल स्क्रीन टच मोबाइल आइला से आ स्क्रीन टच मोबाइल भाव बढ़ गेल। एहन एहन छौड़ी सब के वीडियो कॉल में चुम्मा चाटी लेला देला से यो पनि चुआकै छै। ए तुम जा, हम बुझ गेली तू। ए बउआ, ए, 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 साहे। एकर मौसा देलकै पैसा कन बउआ? एकरा मौसा के लागी शायरी एकटा कह दै छी जौना के रुपैया। अरे साला भकलोल। ए एनहर आ ना। वही से कहै छै कि बटन वाला मोबाइल के कंपनी डूब गेल स्क्रीन टच मोबाइल आइला से आ स्क्रीन टच मोबाइल भाव बढ़ गेल। एहन एहन छौड़ी सब के वीडियो कॉल में चुम्मा चाटी लेला देला से यो पनि चुआकै छै। ए तुम जा, हम बुझ गेली तू। ए बउआ, ए, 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 साहे। एकर मौसा देलकै पैसा गन बुआ। एकरा मौसा के लागी शायरी एकटा कह दै छी। जौना के रुपैया समझली उपाय निकलल। ई नरेंद्र मोदी।